अरे चीर लगा रा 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 हे देख चीर दल के हे देख चीर दल के हे बाप रा रा रे कन्या बाप रे तो हम जे छै ना बाप अरे जय दिन से दू गो बियाह के लिए कोनो दशा नहीं रखना चाहिए हमरा अंगना में। दुनू टा जनी जाइत रहे छै अपने फिटिंग फाटिंग में। केस देखी कते दिन से जट बांधि देलकै, एक राति कोई एक ठोप तेल दए के एक राति झाड़ि कऽ कहि दे हमरो अपने से नहि उगा रहै छै, हमरा की देखतै। आ कतबो लाबि कऽ दै छियै तऽ घटले रहै छै, कतबो लाबि कऽ दै छियै तऽ घटले रहै छै। तब लोग कहै वाला कहै छै रे राम खेलम तो ई दुनू टा बहू केली तोरा खून खींच लेतौ। ई सब हमरा खून खींचे छै दिने दिने, सिरिंच सिरिंच खून तानि के बर्बाद कए जा चीज लाबै छी तऽ डबल कए के कहीं सिंगल लाबलियै तऽ ओहि दिना तक खरियत नहि छै। आब क्या गेलियै राति खुमा देने रहियै की कनिया के देने रहियै तरे तर अनार लाबि कऽ 1 किलो, कहलकै डाँड़ दुखाइया अनार लाबि कऽ देने रहियै। जेठकी देख लेलकै कि की भेलै ने, कथी भेल ये, कथी भन बनाइ छियै तऽ कतऽ एको दे पूछै छियै हमरा कोनो नीक बेजाय, कतऽ रहै छियै, कथी लिए एना झकैत रहै छियै। कान मुड़ी देखियै तऽ हमर केहन लगै छै। तऽ मुड़ी कान लगै तऽ एहन तऽ हम की करब, कथी ला करलियै दुईटा बहू जे हम झेलब जानि के तऽ क्या लेलियै, फेकै वाला छै फेक देबै। कथी कहलियै आनि के देलियै ओकरा से कहियै कहाँ कुछो कहलियै अखनी अहाँ बजै छलियै कथी केहनो बात हम बजबै, जे चीज लाबै छी तऽ बुझै छियै ने हम दुनू गोड़ा लऽ नेने दुनू गोड़ा अखनी अहाँ कहलियै ने देलियै ओकरा बड़की के देलियै से कहलियै ने अखनी अहाँ कहै छै कुछो सुनैत रहै छै कुछो, हम कुछो नहि लाबलियै। कहलियै हम अचार तचार के बात सुनलु पहिले कहू हमरा की आनि है नहि कुछो है, अपन शपथ कहै छी हम कुछो नहि, उ बात सब बजै बोलली बजल खसवा के मुड़ी पकड़ के रगड़ देबो एहिठना। से तोरा हम कहै छी तोरा से कल जोड़ी छौ, हम तोरा से नहि मुँह लगबै। ओकरा कथी देलियै आनि के से हमरो ला कुछो देने नहि छै तऽ तोरा लाबि की देबो। ओकरा कथी ला मानै छी ओते, ओकरा मानै छी तू से कह हमरा बिना मारि से नहि होइ छौ, सहजे बात नहि होइ छौ, सहज बात अते हाथ छूटल कान चली जाइत करबै, बाते बात में दैत रहै छी धड़ा दे। जतबी पूछे जतबी कह ना किया आनि के देलियै ओकरा कुछो नहि देलियै। कहै छौ तऽ बात बुझ ने, ककर लगा के क्रिया कहै छी खाइ तकरे लगा के क्रिया को ओकरा छोड़ के नहि छौ कुछो कह नहि ओकरा मानै छै, मतलब तऽ क्रिया नहि खाइ छी ओकर लगा के क्रिया के अगर हमर सार ससुर मर जाए लेकिन हम कुछो नहीं लाबि के देने। सार ससुर क्रिया के खाइ छै बदल खसा हमर तोरे भाय बाप मर जतो, सार ससुर के क्रिया हमर भाय बाप तोरा की करै छै से कर, त हमर भाय बाप की करै गेलो सार ससुर ने तोरा पैदा केना रहती तते दिमाग नहीं ने चढ़ती तू हमर तोरो हमर ससुर पैदा नहीं करते तोरो बाप तोर पैदा नहीं करते जट बांध देने तोरा की आनि के देलियो ओकरा नहीं कुछो देलियै ना डबल सब पूछ ना ले तू अपने से अखनी तू कहली ना हमर चार अपने से पूछ ले वो त घरे में कत कहली री तू अखनी कहाँ कुछो बजै छलियै अपना दए कहै छलियै तेल कुड़ने एक टोप हमरा कोइ दैया, एते एते बोतल तेल लाबि दै छौ, कहियो कहै छी हम मांगै छौ तऽ तेल छै। परसू किया देबो तेल से जकरा आनि के दै छी तकरा से मांगल नहि। परसू के करू तेल लेलियै जट बान्हि देलकै कपाड़ छौ ध्यान एको रति। अहाँके तऽ और अंडी के तेल लगा के पूरा जट्टा बना देब भोला बाबा पर जेना, बुझलियै ना। जहिया से क्या गला बोलिए तू तते अवहेला हमरा करै छी जे करबे करै छी, हम अवहेला करै छी अहाँके। हां एको रति कान बात दैत रहै छी। उ बड मानै अहाँके मानै छी तऽ मानै या कि नहि नहि मानै छै। अखनी अहाँ कहलियै ने मानै नहि कहलियै अपन शपथ हम कहबे ने केलियै नहि मानै छै। अपन शपथ ओकर शपथ कोन है ने, ओकर शपथ में की छै अपने नहि रहबै तऽ ओकरा से कोन मतलब छै। ए ओकरा से की मतलब कोना गेलियै मरि गेल यौ अहाँ कहलु 2 किलो सेब बनाबै 5 किलो नाना के 2 किलो केना ने लियो। ए बाप रे यहां के कहब ना तू 5 किलो सेब कोन ना आबै ला सुन ना कहलु ओरिजिनल खराब लगे ला के डुप्लीकेट कथि ने लियो पैसा नहीं हम कथि ने किनबै छी। हम तोरा 5 दिन से कहै छौ मोबाइल में हमरा एकटा रिचार्ज कर दे करिए ना दै छी अखा तो 5 5 किलो ओकरा से तू की फुसुर फुसुर करै छी। आइ काल्हि पैसा के अभाव छै तू नहि बुझै छी। तोरा की फुसुर की आनि के देली से पहिले कह की आनि के देली की आनि के देली आ आइ कथि आनि ला मोर की घर पानी ए की ओकरा फुसुर फुसुर बात की करै हम नहि सुन ओकरा फुसुर बात कथि ले ओकरा ले जाइ छै नवी मर छै समनी मुद्रा साथ हम ओकरा तू 5 5 किलो सेब नहीं। ने बीच में कथी ला हमरा नाम जी जे तोरा पर धमकी है ओते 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 कोनो चीज को कमी देना चाहिए ओकरा बगैर धरि सब दिन की दै छी तू लाइट नहीं नाम खेलन कथी उठा पटक चले चल अरे चीर लगा रा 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 हे देख चीर देलके चीर देलके हे देख चीर देलके हे बाप रा रा रे कन्या बाप रे तो हम जे छै ना बाप अरे हेरो बाबा अरे कहलियो जब ही बाजार ऐता त तोरा चीर फाड़ करे छौ 5 किलो सेब आइता फेर मरसी जहिया से सौदी रहला त हमरा घर के सुचेन कनी में सुता दे सौदी जहिया से तू एली तहिया से सुचेन नै छै जहिया से सौदी बुझै छी दुटा बो के कारण की है जैसे बुझै छी दुटा बो घर से पूरा छनी कहीं को तू नहीं कर बड़का खावा तो कन्या हे जब मारिए देबा त तोरा रहबह कत भीरा न दही दोनों करे भीरा न कथी ले मार उठबै छी अपने भीरा न दही जान छै एक कट्ठा खेत बेच के के की लेबही हमरा डायरी में लिखा दे सब के ओकरे लिख दही ओकरे लिख दही ना गो कमबै ले जेबै तोरा दुईटा सुगरबै तब न कतौ जेबै हां ए बेर चल गेली खेत पर तू घर रहै ना टुटला हां अरे त मकान वाला हमरा किया न दे मकान से मकान दुईटा करबी फेर दुईटा और छै एडवांस हमरा कबरा हां हमरा दादी दराजो किन देलकै लेबही तू ले कन्या ले कन्या सुनो ना बेटा के छाती को छिप पाटी करके ले के रहते तो ले छी तोरा छ बजे ले छ कहियो ना दोनों दोनों डांस करेगा दोनों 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 जाय सब काम तू ले रही होछ ना जा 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 जाय छी जाय छी नहीं रहो गोर लगे छै नहीं जो हां हां बाबा हां ककरा मानै छी ककरा मानबै सब के मानै छी कहै छै गाम जाय हम ही जाय त खसुआ नीक से फैल सका तू कोन ओकरा संग हैया तू हमरा गोर लागै छी बड़ पैर जाइ छी बराबर नै छी हम तू ही चल जा तू ही चल जा तू चल जा हमर कोन दासा आ कन्या सुनो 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 रे बुआ रे रे सुन कन्या सुनो सुनो ने कहै छौ सुनो ना ना बुआ रे सुनो कन्या है देखो संसार में ककरो भाभी संजोग दुईटा घरवाली भए जाइ छै भाभी संजोग दुईटा भए जाइ छै यदि तोरा के दुनू बहिन बनि के रहब हां गो वएह बात कहि हमरा सब दिन से पटराई खाय वाला नै छै ई 5 अच्छा सुनो सगुन भोरे भोर खड़ा अच्छा सुनो ना कहै छ आ उठै छै हम आ जदी मुंह थपड़ा देखै मुंह लागै छै एकर करिया जाम जगह खेतै से मुंह तू चुप लग कते नीक छै तू तू बीच में के बोलै सेब खाय वाली मुंह बने सुनो ना आ जदी दुनू गोड़ा सब तीन सा जदी यहाँ मर गेला तब कत रहब तब गला ककरा लागे रहबी हमरा बेटा से नौकरी राख ना बेटा लाज नै छै गोती लाज कथी सुनो ना कहै छ सुनो हे भाय बाप के घर उगर न अपना सोच ना ओ बेटा से ले कर आवा सुन नै करबा कांद भैया द्वारा कहै छै हे दुनू गोड़ा जदी जाय त बेचारा दुख में पड़ गेलै क्या लेलकै आब दुनू बहिन मिला के केना रहब ओइ सब मिला के समझा त गला के लोग गान करो मिल हे ना बजवा सौतीन कथी ल कहै छ हमरा सिया के बोतल सौतीने ने भेलै ना बहिन कह ना बहिन तू के जोर से काने एगो कहै छै चल जेबै दर्द करैया पजरा में गो हेरो जेतो तब ना दर्द कर जो कर क्या ई बात के तय कर दे दिन की भैया एकरा कहथिन कहैला हम एकोटा के नहीं जा देबै को बल्कि हम चल जेबै दुनिया से एकोटा के नहीं सब हां त बराबर सब ई चल जेतै लेकिन जा नहीं देतै कला घबरा देखा देखी जा देबै लेकिन तू चल जेबै हम चल जेबै कलम दुनिया से चल जेबै जाता जा दुनिया से दुनिया तकर बाद के देखते बदर खसुआ तकर बाद के देखते समाज से तकर बाद के सुना ना कनिया मिला के रहत मिला के रह मिला के रह अब दुईटा रूम छ आ दुई गोड़ा छ त मिला के कन्या हे हे बराबर करबी सब चीज सब मिल कर ले सब बराबर कर दो बराबर ना ओकरा दुईटा चीज लागो ओकरा तीनटा चीज लागो तभी तब हमहु रह देतै ओकरा बाबा के ओकरा का खेल कुलछनी को कहियो ने ले मिला के क्या नहीं अब की करबै हम ढाल न छै की करबै कनिया हे एकरा दी तू मान के चल तू मान के चल टाइमो भए गेलै की कनिया तू मान के चल गोर लगा आइ दिन से झगड़ा नहीं करिए हां त बराबर करबै सामान हां जाइना कभी त ये लाभी दुनु गोड़ा के देबी हां दुनु गोड़ा के देबी सब चीज में बराबर सब चीज में बराबर एकटा साड़ी लाभी दुनु गोड़ा के भाई एकटा साड़ी दुनु गोड़ा के देबो मतलब दुईटा लाभी मतलब कहलियो एकटा चीज में से दुईटा एकटा सियो लाबै त आधा काटबै ना तैना एकटा साड़ी लाबै बीच में फाड़ देबै दुईटा साड़ी ला के भी तो ओकरा 2 किलो सेब लाबि देली त ओकरा 1 किलो अनारो त लाबि दिअ गौ कहलियो एकरा छोट बेदरा छै एकटा रे त वही पटकाल छी मिला कन्या कन्या सुना मिला सुना ना मिला के रखो घी में छान तो पहिले अच्छा ना तोरा त मिल गेली जो गौ चल गेली ले हमहु जाइ।